नमस्कार, प्रणाम आ बहुत बहुत स्वागत अछि मित्र लोकनि। अखन झूलन चलि रहल छै और झूलन हमसब एकटा सांस्कृतिक संस्कार के माध्यम से विभिन्न गाम ठाम, विभिन्न नगर, विभिन्न टोल के जे मठ मंदिर छै आ ताहि मठ मंदिर में हमसब उपस्थित होइत रहै छी। तहिना आइ जनकपुर 7 स्थित एकटा मठ मंदिर छै, ओहि मठ मंदिर में हमसब उपस्थित छी आ ओहिके महंत हमरा सबके बीच में छथि आ उनको हमसब बातचीत करब आ अपने सबके दृश्य देखाबऽ चाहब जे झूलन महोत्सव शुरू भऽ चुकल छै। झूलन महोत्सव अपने सब देख सकै छी हमरा कैमरा में जे झूलन महोत्सव शुरू भऽ चुकल छै और झूलन महोत्सव के संग संग आइ सीताजी के विवाह कार्यक्रम सब लगाइत विभिन्न नवाह कार्यक्रम सब भऽ रहल छै आ कोन कुट्टी में हम सब उपस्थित छी आ तहु विषय में अपने सबके जानकारी देब। बाबा प्रणाम। जय सिया राम। कोन कुट्टी है बाबा ई? श्री किशोरी कोहबर कुंज। कोहबर कुंज के मतलब की भेलै बाबा? भगवान श्री सीताराम जी के विवाह उत्सव विवाह हुआ तो इसी मंदिर में कोहबर मनाया गया इसीलिए इनको नाम श्री किशोरी कोहबर कुंज रखा गया। कोहबर कुंज रखलकै एहिठाम आ कोहबर भेलै ताहि दुआरे आ खास कऽ कऽ एकरा कोहबर कुंज राखल गेलै। जी जी। ई कुट्टी कोन साल में स्थापना भेलै? ई एक एक सौ 111 बरस भऽ गेल। 111 बरस भऽ गेलै। जी। बाबा, ई झूलन महोत्सव जे अपने सब मनाबै छियै, एकर एहि कुट्टी के पूरा नाम कथी है? कुटी के नाम है श्री किशोरी कोहबर कुंज मधुबनी कुटी। मधुबनी कुट्टी कैला नाम पड़ल है बाबा? इसलिए मधुबनी के दाता माता जी थे, वो निर्माण किए थे इस मंदिर के। मतलब मधुबनी के माता जी रहते साई कुट्टी के निर्माण कैले है। जी जी। आई कुट्टी के अपने महंत भेलिए? जी। की नाम भेले बाबा अपने के? हमार नाम बजरंग शरण। बजरंग शरण। कते दिन से छियै ई कुट्टी में अपने? हम 11 वर्ष के अवस्था से अचला नंगोटी बाबा जी हम बने हैं, साधु बने हैं यहाँ पर। कते दिन भ गेल अहाँ के? हमरा उम्र हो गया 60-65 बरस। जी, आई कुट्टी के सेवा अपने कते दिन से कर रहल छी? एहि कुट्टी के सेवा हम 41 बरस से कर रहल छी। 41 बरिस से कर रहल छी। बाबा, ई झूलन कहिया चढ़े है? ई झूलन तीज के चढ़ता है। जी। शुक्ल पक्ष में तीज के, सावन के तीज के चढ़ता है। झूलन आ उतरे है कहिया? पूर्णिमा के ई झूलन भगवान विश्राम लेते हैं झूला पर से। झूला पर से विश्राम ले है, तकरा बाद की होय है बाबा? तकर बाद भगवान के विश्राम, तकर बाद भगवान के नित्य पूजन अर्चा यही सब होता है। जी बाबा, ई जे अपने प्रत्येक साल झूलन महोत्सव कार्यक्रम करै छियै, ओहिमे कते कते से सहयोग लबै छियै? सहयोग इस मंदिर के सेवक सती चेला चाटी सब ये सब सहयोग करते हैं। बाबा, एके बात, ई मधुबनी कुटी जेना अपने प्रत्येक साल नवाह करै छी? 27 बरस से नवाह हो रहा है, 27। 27 बरिस से नवाह हो रहल छै। जी। मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से की कह चाहबै दर्शक श्रोता भक्तजन के? हम इस ये नवाह हो रहा है जग जल कल्याण के लिए और यहाँ के राज्य के सुख शांति के लिए नवाह हो रहा है कि हमारे राज्य में, हमारा जनकपुर धाम में, हमारा जानकी नगर में भगवान श्री सीताराम की सुख शांति बनाए रखे, जन कल्याण के लिए सबके भक्तिमय आशीर्वाद देते रहे। आशीर्वाद देते रहे। बजरंग बाबा, एकटा चीज हम कहऽ चाहब जे आइ अपने ई चैनल में देखा रहल छी स्थानीय कुट्टी है, अपने सब ला एना कोई पूछा आयल है एखन तक कि नहीं? अभी तक तो नहीं कोई पूछा है। हाँ, आइ अपने के ई चैनल जे अयलै है, कते खुशी छी? इस चैनल के माध्यम से हमारा मन इस धर्म संस्था के मंदिर के जन जन में मालूम होगा और उनको सूचित किया मालूम होगा कि 7 नंबर वार्ड में श्री किशोरी कोहबर कुंज है। कोहबर कुंज छै एहिठाम। एकटा चीज अपने कहलिए जे हम बहुते दिन से छियै, आ कतऽ कतऽ से सहयोग अबैया? सहयोग जनकपुर के ही वासी सब और मधुबनी में जो माता जी के सखी संबंधी सब है, वो सब सहयोग करते हैं। अच्छा, ई नवाह जे करै छियै, तकरा बाद ई नवाह में कते खर्च लागि जाइत होतै बाबा? नवाह में लगभग 3.5 लाख 4 लाख के लगभग लग। 4 लाख 3 लाख के खर्च लागि जाइ है। खर्च अपने पूरा कऽ लै छी? जी, सब पूरा भगवान करै छथिन और यहाँ के सेवक छथिन, यहाँ के भक्तगण सब सहयोग करै छथिन जी, ओहिसे होइ छै। ई नवाह कहिया संपन्न हेतै? ई नवाह अपने के 2 तारीख के 2 गते के 2 गते के नवाह पूर्णाहुति होगा। ओहि दिना भंडारा होगा सब संतों का भक्तों का। एकटा चीज हम कहऽ चाहब बाबा कि मधुबनी कुटकी के बारे में कते लोग जानै छलै? जानै छलै कि ना, यहाँ साधु संत सब जानै छथिन जी। भक्तगण भी जानै छै। अपने के चैनल के माध्यम से और विशेष लोग जानेंगे और विशेष लोग। कोहबर कुंज कुटकी छै आ से हमसब हमरो सबके जानकारी नहि छल। आ आदरणीय दर्शक दिन अपने सबके दृश्य देखाबऽ चाहब जे देखियौ कतेक ओहिठाम सीताराम भऽ रहल छै, नवाह भऽ रहल छै। आइ विवाह के कार्यक्रम छै। हमरा सबके संगमे बजरंग बाबा छथि। बाबा, एहि चैनल के माध्यमसँ अंतिम में की कहऽ चाहबै अपने? चैनल के माध्यम से सबके कहे चाहेंगे कि यज्ञ में भाग ले और मंदिर में आके दर्शन करें, प्रसादी चरणामृत ले जाए। आदरणीय दर्शक दिन एहने कोनो नव विषय लऽ कऽ नव कुट्टी में नव कोनो मंच मंदिर में हमसब उपस्थित होइत रहब और अपने सबके झूलन महोत्सव के कार्यक्रम देखाबऽ चाहब, अपने सबके देखाबऽ चाहब। आदरणीय दर्शक दिन जे देखियौ कते नीकसँ झूलन महोत्सव के कार्यक्रम भऽ रहल अइ। आ बाबा, हमरा से पूछऽ के किछु छूटि गेल हो तऽ किछु कहऽ चाहबै अपने? अब छूटल तऽ कुछ नहीं, जे छूटल होइ से अपने सब भगवान के अपने सब चैनल माध्यम से जी। पूर्ति कर दी। आ चलू, एहि चैनल में अपने भाग लऽ कऽ कते खुशी छियै? बहुत खुशी। बहुत खुशी छियै। अपने कहलियै जे कोनो चैनल बला नहि अबैया, अयलियै, बहुत खुशी भेलियै अपने। आदरणीय दर्शक दिन हमसब प्रयास करैत रहै छी जे स्थानीय मठ मंदिर होइ, स्थानीय कोनो समस्या होइ, तकरा हमसब उजागर करबाक प्रयास करी। ओना ई मधुबनी कुट्टी कोहबर कुट्टी छै से हमरो सबके जानकारी भेल। आइए कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर धाम। पुनः नव विषय लऽ कऽ आ एहने कोनो कुट्टी मंदिर में पुनः उपस्थित हेबे करब। ता धरि के लेल जय सिया। माइक ऑपरेटर, बेटा के विवाह करना सब अपन बेटा है, सब बेटा है। हे सखी रे, पहिले हिनकर नाम पुछियौ न, नाम की छै? हेलो। अहाँ के नाम की अछि? आहिले बा, अयो बुझाइया अहाँ खा कऽ नहि एलियै की? घरवाली नहि खियेलै था की रे? नाम अहाँ के की अछि? हेलो। देखियौ, दशरथ जी महाराज कहलखिन हँ, हमर सखी पुछलखिन कि यौ सरकार, अहाँ के कएटा घरवाली अछि? तऽ कहलखिन 3 गो। आ सखी पुछलखिन हँ कि घरवाली के नाम सब की अछि? तऽ कहै छथिन कौशल्या के कई सौमित्रा। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीद चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हाँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।